हमर भाइ बहिन, हमर मित्रवर, हमर सुननिहार लोकनि जे प्रभुक वचनक सुनैत रहैत छी, एकटा बड गम्भीर प्रश्नक लऽ कऽ हम आयल छी। ओ प्रश्न थिक कि हुनका अर्थात प्रभु यीशु मसीहके मृत्युके ऊपर अधिकार छनि? अहाँ कहबै कि यौ कोनो मनुखके मृत्युके ऊपर तऽ अखन तक अधिकार नहि भेटल छनि, हुनका कोना कऽ भेटा गेलनि? इएह तऽ भेद अछि, एहि बातक समझबाक अछि, एहि बातक जानबाक अछि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि मात्र प्रभु यीशु मसीहके एहि बातक अधिकार देवल गेल छलनि कि हुनका मृत्यु पर अधिकार रहनि, हुनका जिंदगी के ऊपर अधिकार रहनि। पवित्र बाइबिलक इतिहासक जँ अहाँ पढ़बैक तऽ पायब कि प्रभु यीशु मसीह बहुत मुअल लोक सबके ई बाजि कऽ उठा दैत छलखिन, अर्थात जीवित कऽ दैत छलखिन कि यौ अहाँ उठि जाउ, आ ओ मुअल लोक सब उठि जाइत रहथि, अर्थात जीवित भऽ जाइत छल। तऽ ई एहि बातसँ साबित होइत अछि कि पिता परमेश्वर हुनका मृत्युके ऊपर अधिकार देने छलनि आ हुनका जिंदगीके ऊपर सेहो अधिकार देबल गेल छनि। अहू बातक विषयमे पवित्र पोथी बाइबिलमे बहुत ठाम लिखल गेल अछि। लिखल गेल अछि ओ जिंदगीके बना सकैत छथि, ओ जिंदगीके खराब कऽ सकैत छथि, किएक तऽ हुनका एहि बातक अधिकार पिताके दिससँ भेटल छनि, हुनका देबल गेल छनि। पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि, धरती आ आसमान आ जतेक चीज स्वर्गमे अछि ओहि सब वस्तुके ऊपर हुनका अधिकार देबल गेल छनि। पवित्र पोथी बाइबिलमे बड स्पष्टताके साथ एहि बातक बखान भेटैत अछि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 11 अध्याय 14 पदसँ लऽ कऽ 16 पदमे आ तकरा बाद 42 पदसँ लऽ कऽ 46 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। हुनका एहि बातक अधिकार देवल गेल छनि। संत यूहन्ना बहुत नजदीकी छलखिन प्रभु यीशु मसीह के जब ओहि धरती पर रहैत मनुखक देह के साथ। यूहन्ना बड नजदीकी में छलखिन आ ओहि बातक बुझ गेल छलखिन कि यीशु वस्तुतः के थिकाह, मनुख छथि कि ईश्वर छथि कि आर की छथि। मुदा जहने यूहन्ना के एहि बातक ज्ञान भऽ गेलनि कि प्रभु यीशु मसीह कोनो अदना मनुख नहि छथिन, ई मनुख तऽ छथि नहि मुदा ई परमेश्वर छथिन, ई मनुख बनि कऽ हमरा सभक बीचमे उपस्थित भेल छथि। एहि बातक ज्ञान जहन यूहन्नाके भऽ गेलनि, हुनक हृदय गदगद भऽ गेलनि। ओ बुझि गेलाह कि हमर जिंदगी कारथ भऽ गेल। ताहि दुआरे ओ लिखलखिन कि जे केओ हुनका ऊपर विश्वास करतैक ओ अनंत जिंदगी प्राप्त करतैक और ओ कहियो नाश नहि हेतैक। हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि, ताहि दुआरे यूहन्ना बड हृदय खोलि कऽ एहि बातक ज्ञान सब मनुख जातिके देबऽ चाहैत छथिन आ दऽ देलखिन कि जे केओ हुनका ऊपर विश्वास करतैथ ओ नाश नहि होता मुदा अनंत जिंदगी प्राप्त करता। जे केओ, ई नहि लिखल छै कि अमुक देशक लोक, अमुक जगहक लोक आ अमुक अमुक लोक, से कतौ बखान नहि अछि। ओ कहलखिन कि जे केओ, कतुका लोक किएक नहि हुए, जे केओ हुनका ऊपर विश्वास करतैथ ओ अनंत जिंदगी प्राप्त करता। एहि बातक बड स्पष्टतासँ संत यूहन्ना अपन पत्रीमे लिखने छथिन, अपन सुसमाचारमे लिखने छथिन। एहि दुआरे हुनका जिंदगीके ऊपर आ मृत्युके ऊपर अधिकार प्राप्त छनि। ताहि दुआरे अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि जे जिंदगी दऽ सकैत छथि, जे जिंदगी लऽ सकैत छथि, तऽ ओ के थिकाह। आब हम बेसी नहि बाजब, अहाँ स्वयं एहि बातक विश्लेषण करियौ। जिनका अधिकार छनि जिंदगी देबाके, जिनका अधिकार छनि जिंदगी लेबाके, जिनका अधिकार छै नीक आ खराब कऽ देबाके, तब अहाँ बुझि सकै छी कि ओ के छथिन आ हमरा सबके किएक हुनका अर्थात यीशुके आराधना करबाक चाही, किएक हुनका शरणमे अयबाक चाही, किएक हुनका अपन उद्धारकर्ता मानबाक चाही, किएक हुनक वचनक ऊपर चलबाक चाही। सब उत्तर तऽ भेट गेल। हम कहब कि एहि बातक हम मूल्यांकन करियौ, कारण कि पवित्र पोथी बाइबलमे लिखल गेल अछि कि अहाँ अनेरे विश्वास नहि करू, अहाँ देखू, अहाँ तकर व्यवहार करू आ तकरा बाद विश्वास करू कि प्रभु यीशु मसीह के छथिन। पवित्र पोथी बाइबलमे जखन हमरा लोकनि भजनक पोथीके अध्ययन करै छी तऽ भजनकार एहि बातक बड़ नीक रीतिसँ लिखने छथिन। ओ कहै छथिन कि परख कऽ देखियौ कि यहोवा कतेक नीक छथि, कतेक भला छथि, कतेक बढ़िआँ छथि। एना विश्वास नहि करियौ। लिखल छै कि परख कऽ कऽ देख लियौ, परख लियौ कि वास्तवमे ओ नीक छथिन कि नहि छथिन। जँ ओ नीक छथि तहने अहाँ विश्वास करियौ, आ जँ नीक नहि छथिन तऽ विश्वास नहि करियौ। आर ई बात जतेक काल तक ई धरती कायम रहतैक, जतेक काल तक मनुख जाति एहि धरती पर रहतैक, ओतेक काल धरि ई बात स्पष्टतासँ लागू होइत रहतैक। ताहि दुआरे हुनका मृत्यु पर अधिकार छनि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि हुनका मृत्यु पर अधिकार के देने छथिन आरो के छथिन। एहिठाम अब हम विदा लेब।